कहाँ जइए ढौआ लागी हमरा तऽ कथो न फुराइए एहन समय मौकामे नौकरी छूटि गेल हमरा अभी घरमे मारे ढौआके काम तब कहै छै दुनिआँमे कोइ ककरो नहि है एहन भारी समस्यासँ गुजरि रहल छी कमसँ कम हमरा कनिआँके तऽ सोचैके चाही कि घरवलाके कनिका दुःख दर्दमे साथ दै छी हमर कनिया तऽ उल्टे हमरा पर बघेनिया जकाँ लागल हब ढौआ आनिके दे ढौआ आनिके दे भूख लागल हब ई कीनब ऊ कीनब कैला गरीब में हमरा जन्म दे देला तो करोड़पति के घर में पैदा कर देता जब बहू के पूरा सुख सेवा देते रहती है। इनरजीत भाई। हाँ बम भैया, कथी भेला? कथी होते भाई, बड़ी समस्या में छी, कनी मदद कर। ओ तोरा कते बेर हम मदद करिय? अगलो बेर 500 रुपया लेल हती में 400 देला, 100 बाकिया रखने छह। आब हम तोरा कथी दिया? रे भाई दे देबू ओहो 100 रुपया तोहर। बुढ़ावे वाला आदमी हम न छी रे, हम कथी कहियो तोरा, तेते गरीबी से गुजरि रहल छी भाई, खाए के लागी पैसा न हो। अभी एहन जरूरी पड़ल हो हमरा, हौ तो 2-3 हजार रुपया दे, हम तोरा कमा के सब लौटा देबू। रे भाई दे देबू ओहो 100 रुपया तोहर। बुढ़ावे वाला आदमी हम न छी रे, हम कथी कहियो तोरा, तेते गरीबी से गुजरि रहल छी भाई, खाए के लागी पैसा न हो। अभी एहन जरूरी पड़ल हो हमरा, हौ तो 2-3 हजार रुपया दे, हम तोरा कमा के सब लौटा देबू। गरीब छ तऽ तोरा कारण से बुझला, हम धनिक छी तऽ कथी हम ढवा लूटेने फिरू? आँय, गरीब सबके दान करने फिरी फ्री में, जहाँ एको रत्ती समस्या पर दौड़ के इनरजीत लऽ जाइ छी, इनरजीत लऽ जाइ छी। हम से न कहै छु भाई, धिया पुता के दोस्त से जोरे जोरे खेलली कूदली, तैला कहली कनी मजबूरी सुनबी तऽ मदद करबे। सही में समस्या में हम तो ढोवा लौटा देबो। अहाँ एगो बात कह तऽ हमरो ऊपर गार्जियन है कि नहीं है? हमरो बाप ढोवा के हिसाब ले है कि नहीं ले है? आँय? अच्छा ठीक है भाई, तोरा न देवे के मन हो न ढोवा तो कोनो बात न। रे हमरा समय खराब पड़ल है तऽ अपन तऽ अपन परायो आदमी हमरा साथे ने व्यवहार करते न। तू की बुझबे हमर दुख, हम अपन दुख तऽ हमही बुझै छी। अच्छा नहीं कोनो बात भाई, अरे हमरा बात के तकलीफ न मानी। हाँ, है जा जा कि? तकलीफ मानै छी कह, दिमाग खराब कर। केहन केहन दिन देखावे चाहो भगवान। केहनो तक मना तऽ लेलियै ने, जेहने कह एके बेर जोइ बेर हमरा बेटीके जरूरी पड़तै पैसाके तोहि बेर देबै, चाहे रुसि फूलि कऽ होय नाटक कऽ कऽ होय। हैं ए बुढ़िया, ए बुढ़िया, पैसा निकाल, पैसा निकाल। हमरा ला पैसा नहीं है, नहीं है बउआ हमरा ला पैसा। झूठ बजै छै, झूठ बजै छै तू। ई सब निकाल, ई सब निकाल, ई सब निकाल जल्दी, गोली मारि देबो। जल्दी निकाल। ए! हमरा सब बचाबऽ लोग सब कहता यहाँ कोई नहीं है का। तू हमरा से बच के कहाँ जाबे? ए, भाग अब, कोन बाप ल भगी छे तू? के था तू? केला हमरा जान के पथारी पड़ल था तू? गया के दैया के कोई नहीं गए, अब बचाओ लोग सब। एको बेरी मुंह से आवाज निकल तू ना खोपड़ी खोल देबो। याने निकाल से सब उसे निकाल जल्दी। ए, उठ उठ, हम सब जाने छी तोरा पास बहुते ढौआ। निकाल जल्दी ढौआ, निकालबे कि मार दी गोली? ए, जल्दी कर। हे। एहि चौरी जके जाय वाला कोनो आदमी होय ओकर पूरे संपत्ति पर हमर हक है। एहि दके जे जतै से लुटा जतै। ये गुलाब कतऽ जाइ छियै? पढ़े ला जाइ छियै। आई गे अहाँके पढ़े पर एते ध्यान हबा आ घर के काम पर ध्यान नहीं हबा, माल जाल पूरा भूखले ही से। ए भौजी हमरा तऽ परीक्षा लगची आयल है का, अहाँ माल जाल के तऽ अहूँ खिया देबी नी का। आई गे एगो बात कहू तऽ ओहि घर के हम नौकर छी, आई अहाँके बाप के नौकर छी, हम उहे काम करे आयल छी। आ एगो बात कहू तऽ अहाँ पढ़ लिख के कथी नौकरी करबे, आई डॉक्टर नहीं बनबी अहाँ? आये भौजी नौकर के कोन बात है एमे, अहाँ घर के पुतहु छी तऽ एतबो काम धंधा नहीं करबै का? हे अहाँ के तऽ प्रवचन नहीं सुनै छी बुझलिए, ओहि घर में छी नहीं हमरा लागे उहे बड़का बात है। हे अहाँ के भैया के अहाँ के तिल नहीं छी धात ने बुझलिए। भौजी अहाँ केतबो कहू हम पढ़ाई लिखाई नहीं छोड़ सकै छी, हम नौकरी करे चाहे छी। ए, बड़का नौकरी करे वाली भऽ गेल छी, लाउ किताब ढौआ नहीं करियो तान होके छोड़ी ओहि के पैर करै छी, आई घर के काम धंधा के करते, आई जाओ वन में घास भूसा लाबा, माल भूखले है जाओ ना। दुनू भाई बहन हमार दिमाग चढ़ के धो देना। My आगे चल एली बहिन घरे से गे बोल न कथी भेलू आ? कथी होतै, कोनो काम करैत रहै छी शुभ शुभ कर तऽ हर हर खट खट करैत रहै छै, डौआ लूटि लेलक चोरबा। आगे बुढ़िया गे दिने देखा तोरा कतो धोआ लूटि लेलको आय से तू हमरा लग झूठ बजै छै। आगे बुढ़िया गे दिने देखा तोरा कतो धोआ लूटि लेलको आय से तू हमरा लग झूठ बजै छै। गे दैया गे दैया हे भगवान कोन दुख दऽ देला हमरा, एक तऽ उ मचरवा चोरवा चोरा लेलकै नीक नहि होतै ओकरा, आ ऊपरी से ई हमर बेटा जे नहि बचतै। गे बहाना बनबी छै ती एना करब नाटक करब तऽ बेटा और पैसा देत आ जाके बेटी के देब, हम नहि बुझै छी बुढ़िया गे। कैला ओना बोलै छै, एक तऽ ढवा छीन लेलक, केकरा से जाकर हनुमान जी जी का सीना चीर के देखा दियौ। हे हम तोरा कहै छी सीना चीरा लागी आइ से कहै छै तू। रे सही बात कहै छी बोठिया, तोहर क्रिया खा के कहै छियौ, उ चोरबा टाका दऽ देलकै यौ। गे गे केहन छै पपियाही गे, बेटी के पैसा दे के खातिर तू हमरा मारि देले, हमरा मुड़ी पर धऽ के क्रिया खाइ छै आइ गे, मारि देबो तऽ बेटा केकरा कहबी? तोरा 20 बेर कहै छियौ कि उ चोरबा तोरा लेलकै यौ, तोरा लेलकै यौ, तऽ केना नहि बुझै छै? अरे झूठ क्रिया खेबो तोहर आ हम पपियाही छी, सीधे हम धंसा देबो से बुझ रखिए, हम नहीं सोचबो बेटा उटा। एक तऽ हमर ढौआ चोरा लेलक पदर खसुआ के ऊपर से ई नाटक करे आबे हैं। छोड़ आबू ओते रामायण कहानी सुन, कथी कहै छी बेटा, ढौआ तऽ चोराइए लेलकै, लइए लेलकै, छीने लेलकै, दे हमरा ढौआ फिर से लगा दे छी तऽ तू ही जो लगा दीहिन। हे एहन बात जे फेन बजले अभी ते हम तू कतबो कान या नाटक कर या कुछो कर, एक बाजी तोरा देने छलियो पैसा आब नहीं देबो, तू बेटी के दै आयल छै आ झूठे के गा के ये नाटक करै छै, चोरबा पैसा चोरा ले लगा हमरा सिखबी छै तू आय। हे भगवान कहो तो कोई मातारी अपना बेटा के झूठ क्रिया कहता केना नहीं बुझै बेंगवा। तू भगवान के गैया केकरो का हम तोरा पर नहीं करबो विश्वास, भाग बुढ़िया भाग। रे बेटा ओठिया रे गे दैया गे केना के आब ढोआ देबै, टोले पड़ोसा में कोई चाले। My गोर लगी छेलै मेहमान भेलै भारी हबे बेग। हे नीमन से जाओ, कोनो बात के टेंशन नहीं लेब बुझलिए कि ने, आ जाले तकली नौकरी नहीं लगै हा ताले तकली हम छी, जे पैसा के जरूरी पड़तै तऽ फोन कऽ लेब, नीमन से जाओ। ये माय कते बेर हम अहीं से मांगू, हमरा तऽ मांगहू में लाज लगैत रही, लेकिन अहाँ सन के my आ देखै छी फेनु छी बेटी ला दालि चाउर ओहिमे कोइच के धऽ देले। हम बुझै छी ने हमान अखन अहाँके समय पड़ल हा, एगो बात कहू तऽ जेहने हमर पोठिया बेटा है तेहने तऽ अहूँ छी नै, जमाइयो तऽ बेटे दाखिल होइ छै नै आँय, तऽ हमरा से कथी के लाज? ये my ओना हमरा अपने मांगे में लाज लगैत रही, कहीं जे गांव समाज के आदमी बुझ जतै कि गाम वाली अपना जमाई के अपने घर में से कैस कैस के दै छै, आरो की सोचते हमरा बारे में। बोल एक्शन। हाँ, हमरा अपना साउसे ल जायके चाही। हमर साउस कहले रहे कोनो समय खराब रह तऽ हम अहाँके मदद करब, लेकिन कते मदद लिए हम अपना साउस से। पिछलो बेर मांगे गेल रही। ए हे, भूखले रहे से बढ़िया है कि एक बेर आरो हम अपना साउस से ल जाए। अच्छा पहले जाइ छी।